दुर्गा पूजा के मेला लगल छै, चलू घुमा देबै ये। अरे दुर्गा पूजा के मेला लगल छै, चलू घुमा देबै ये। चाउमीन डोसा कुल्फी आर पानीपूरी खुआ देबै ये। चाउमीन डोसा कुल्फी आर पानीपूरी खुआ देबै ये। आइ चलू, दुर्गा पूजा के मेला जे बहुत भारी लागल छै, मेलो घूमि लेब आ दुर्गा मैया के दर्शनो कऽ लेब। सही बात। आ हम तऽ ओनाहु बहिन के फोन कऽ देलियै, भौजाई के फोन कऽ देलियै आ सबके कहलियै है कि सब गोटे आ आ अपना पाहुन के साथे सब आदमी मेला घूमे चल। ए, सबको बजा लो। अरे हम कोनो जो कूड़ा कबाड़ी वाला आदमी है, हैं? सही बात। माथा खराब कर दिया था रात वो कबाड़ी वाला सब। जल्दी जाइए और गेट बंद करके आइए। ठीक है डार्लिंग, यूं गए और यूं आए। हाँ। यो कहलहुँ कि मेला में आराम से गाड़ी चलाए, बड़ा भीड़ रहे छै, अहाँ बड़ा तेज गाड़ी चलाबैत रहे छी। अरे धीरे धीरे हम चलाएंगे, चिंता काहे करती हो? हाँ? अरे तोरी में, अरे ये सब कहाँ गया है झुग्गी वाला सब? ये तो सारा तम्बू उखाड़ पुखाड़ के भाग गया बुझाता है। हमरा लगे है रात में जे अहाँ बात कहलिए ना, ताहि दुआरे भोर होय से पहले ही चलि गेलै। से तो एक लात मारे थे कि सब बर्तन को फेंक दिए थे, है ना? कहे थे खाली करो जल्दी, आ से देखो भोरे भाग गया अपना सामान उठा करके। अरे छोड़ू ना, अपना सब जाइ छली मेला देखे ला, चलू मेला देखे ला। कहली स्टेशन के लोग स्टेशने पर गेल होते, चल। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। कनक समान कलेवर माँ, कंचन है तेरा सारा। सुनी स्तुति करत गोस्वामी, जयति जयति जगदम्बे, जय अम्बे गौरी। जय जय हो दुर्गा, जय हो जगतजननी जगदम्बा। भैया आइ तोरो लीला हम देख लेलिए, तोरो लीला अपरम्पार छ। केना एक भिखारी के राजा बना दे छ और एक राजा के भिखारी। मैया सब तोरे चमत्कार से होइ छै। आइ देखियो हम सब फुटपाथ पे रहै छल, रहै ला हमरा सबके घर नहि छल, लेकिन आइ अहीं के चमत्कार से हमरा सबके पास घर या माता, अब कहीं नहीं भटकबै और अहीं के महिमा से आइ अहाँ के पूजा पाठ कर सकलहुँ हम। नहीं तो जे खाए खाए ला मरे छले वो भला अहाँ के पूजा केना कर सकते, लेकिन अहाँ के लीला माता, सबटा अहाँ के लीला है जे हमरा हर मनोकामना पूर्ण भेल, हर मनोकामना पूर्ण भेल माता। जय हो माता रानी। जय हो मैया, हे जगत जननी जगदम्बा। सही बात हमर दीदी कहैया कि हम दुनू भाय बहिन टूअल टापल कतहु के नहि छलहुँ, जे अहाँ मैया अपन महिमा से अपन चमत्कार से आइ बेघाल से घाल में देलहुँ। हे माता, हम सबटा जानि गेलहुँ, अहाँके लीलाके बारेमे सबटा जानि गेलहुँ। एते दिन तऽ सुनै छलहुँ अहाँके चमत्कारके बारेमे, लेकिन आइ हम साक्षात देख लेलहुँ अहाँके चमत्कार, साक्षात देख लेलहुँ। हम जानै छी इहो कि जे जे चोर हमरा सबके घघरी देलक ओ कोई चोर नहि, सब अहाँके लीला से भेल, सब अहाँके चमत्कार से भेल, ओ चोर नहि। अहाँ के कृपा से मैया जते मन में सपना रखने चलो ओ सबटा पूरा भऽ गेल, सबटा पूरा भऽ गेल माँ। मन में लालसा छल कि अहाँ के हम पूजा पाठ करी, घर में कलशा बैठाबी, दुनू भाई बहन मिलके दुर्गा पाठ करी, लेकिन हाय दुर्गा माता, अहाँ हमरा दुनू भाई बहन के पुकार सुन लेलहुँ। जय हो माता रानी, जय जय हो। दीदी। हाँ। कहलियो कि दुर्गा मेला लागल छै, चल न मेला छै घूम के आबै छी, आ दुर्गा माता के ओतऽ बड़का बड़का मूर्ति सब छै, चल न दर्शनो भऽ जेतै दुर्गा माता के। सही कहै छी भाई रे, चल दुनू गोटे मेला घूम के आबै छी, कियाकि आब माता रानी के कृपा से अपना सबके कोई कमी नहीं छै, कुछो के कमी नहीं छै। चल और तोरा जे जे मन होतो ना खिलौना सब सबटा खरीद देबो हम चल चल चल, बहुत नीक लगते। केकर नजर लागि गेल से पहिले 4 चक्का से मेला घूमे ला जाइ छलै, आइ 2 चक्का से जा रहल छी। क्या करोगे, अब गाड़ी चालू नहीं हो रहा था तो क्या? ये देखी जी, ये गे उया चेत गए जकला आगे में अपना सब चुकी बना के लवा चलिए छे छे देखी ना चल चका छे आन दिन घूमे चले। चल चले छी। आ देखी ना आई मोटरसाइकिल से घूमे। ये तो वही लड़का है। अरे अरे तुम लोग वही हो ना पूरा कवारी वाला जो मेरे घर के बगल में जो तंबू खड़ा किया हुआ था। ए साहेब इज्जत से नाम लीजिए, इज्जत से। इज्जत से? हाँ। कैला कूड़ा कबाड़ा वाला के कूड़े कबाड़ा वाला न कहते, ओकर इज्जत से कथी नाम लेते? हाँ। ये मलकिनी ये कथी ले अहाँ सब एना बात बाजै छी? ये कूड़ा कबाला चुने छलिए लेकिन आब नहीं चुनबे कूड़ा कबाला, बुझलो कि नहीं? एहन कोन बात भ गेलै, कोन लॉटरी लागि गेलौ? आय अरे कोनो लॉटरी नहीं लगले, जेकरा ऊपर साक्षात माता रानी के कृपा लाते ओकरा लॉटरी के की जरूरी छे? आय माता रानी के अरे माता कृपा? रानी के कृपा छे, घर दुआर सब किछ हमरा सबके भ गेलै। आय बुझो बुझो, घर दुआर? फूट फाट रहने वाला आदमी को जो घर दुआर सब हो गया। है झूठ बाजे रहने है के लिए सब। तुमको जमीन नहीं था कि मेरे घर के बगल में आकर तंबू खड़ा किया हुआ था तुम? हैं? अब तुम्हारे पास जमीन भी हो गया, घर भी हो गया। हैं? यो चाहे दूसरे को तुम सिखाना। यो नहीं छले लेकिन आब माता रानी एहन चमत्कार देखेलकुन, एहन चमत्कार देखेलकुन, हुनका चमत्कार छे बुझियो हमरा सबके आब रहै ला घरो भ गेलै। हाँ। माता रानी के चमत्कार सब। हाँ जते हमर भाई कह रहल छे ना उ सब सही छे। और वैसे भी इंसान के सब दिन के दिन एके रंग नहीं रहे छे, कहियो गरीबी तो कहियो अमीरी, ई सब आबिते रहे छे, बदलते रहे छी। भले अहाँ आइ पाए वाला छी लेकिन के देखने है काल्हो के दिन में अहाँ के पास पाए रहबे करत। देखियो हम सब फूट फाट पर छलिए, रहे ला छत नहीं छल, लेकिन हमर सबके किस्मत में हमेशा के खातिर गरीबी नहीं चले। माता रानी के महिमा देखियो, आइ सब आइ हमरा सबके पास सब कुछ है, रहे ला घर, खर्चा करे ला पैसा, अब केकरो सामने हाथ नहीं फैलावा पड़ते। हाँ, आ मेला गेल छलै तो मेला में दीदी कतेक रुपया खर्चा के लिए? 4-5 हजार। चल 5,000। 4-5 हजार। चोरी क के कतौ से लायल होतै, चोरी क के तब ना 5,000 रुपया खर्चा कलकै मेला में। बात यो कर साहेब यो चोरी क के नहीं आनलिए, बुझलिए कि नहीं? अरे सच्चा मन से तन मन से पूजा पाठ कर ले ना माता रानी के, तो माता रानी हर मनोकामना पूरा कर दै छै ओकरा। हाँ। ओ तो माता रानी के वजह से तुम लोग जो आज जो है पैसा वाला बन गया। हाँ, अहाँ के नहीं विश्वास होइया तो चलू अहाँ हमरा घर पर, अहाँ के हम देखा देब, हम अपन घरो घर। अपन देखा देब। तब जाके विश्वास होत ना। ई कैसे हो गया? ताहि दुआरे कहै छी अहाँ घमंडता छोड़ू आ हमरा साथे कहियो प्रेम छै माता रानी की जय, माँ दुर्गा की जय, माँ जगत जननी की जय। और अहाँ सब की देखै छियै छचकलाबल बाबू? अहूँ सबके कहै छी, अहूँ सबके अलोच पलोच में कोई गरीब व्यक्ति यऽ तो ओकरा मदद करियौ, ओकरा तिलस्कार कखनो नहीं करियौ, ओकरा बेइज्जती कखनो नहीं करियौ, बुझलियै कि नहीं? अरे माता रानी के कृपा रहतै तो यहाँ सबके दिन दुगुना आ लाज चौगुना के नहीं रहत।